मे काचर कुछ गाम में तो सब टाल लगा लेल। कहियो नहि आज तक। ताहिसँ बेसी धार छै ओकरा। ओना बजै छ चिबा के बात बज। देखने न छियै। ओहिना नहि सड़ि गेलै। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो के। कतऽ गेलै थाहे ने पाबलियै भोरे बहरेलै हँ, जलखै खियलकै आ तुरत निकलि गेलै अङ्गनासँ। आ कोना ए एतऽ आबि कऽ बैठल छियै? हँ, कथी लए रौद मानि कऽ झलफरायल छी? एकटा बात कहू तऽ, आइए बात से लार उठा कऽ लाबलियै? आँय, मेघ काचर कुचर करै छै, ई टाल कहिया लगल छै? तऽ एहिना रहतै ई टाल? मेघ काचर कुचर गाम में तऽ सब टाल लगा लेलकै, ककरो जाइ छै। ओकरा जाके कहितियै टाल लगल तऽ नहि हेतियै? बात बुझै छै जड़ि से काहे ने कोइ नहि गौर करै छै। कथी जखनी जाइ छियै लड़ाइ करै छियै, लोक खाय लए नहि दै छै, कि लोक पैसा नहि छै, लोक टका नहि छै, कथी नहि दै छियै? जखनी की जाइ जलखै कालो नहि दै छै लोक? जखनी जाइ छियै लोक बैठल रहै छै, सुतल रहै छै, तैं हम कहि देबै कोनो काम कए देला लोक मुँह पर अहाँ माछी नहि करि बैठल। देब, अहाँ करि दै छियै ने, अहाँके बेरमे आबैए कोइ करि दै लए? ई देखू तऽ एते लार सब से अथी भेल जाइ छै आ मेघ काचर पर मेघ लागल छै, ई पानि पड़तै तऽ एकोटा लार रहतै? आइ काल्हि तऽ सब रहै छै काम पर, केकरा कहबै? के रहै छै बैठल? हैं? तऽ केना करबै तऽ ई लार एहिना रहतै, टाल एहिना रहतै? असगरे हेतै टाल लगायल? ओकरा भाई ओकरा बोले कि नहि ओकरा भैया का के ओकरा? रामचंद्र भैया के? हाँ, हमरा तऽ नाम लेबला नहि छियौ। से तऽ अहाँ अहाँके जाके भैंसुर कहबे भए नहि गेल। करै छियै ओकरा तऽ। कहै छियै हौ बाप, नहि कहै छियै से होइ छै। कए दिना ने कए दिना खोसा मत केना लार देखै छियै राय छिती से भए गेल। से तऽ सौंसे- सब उठा के लगा चल गेल ठिन से। सौंसे टोल के प्यारा ई बनि गेल छै। एहिठिना नहि छै कोइ, अपन के समेट के राखै छै, अनकर के राय सोहराय करै छै। मुट्ठी मुट्ठी सब घीच के लए चल गेल उ मौगी भाई पर उ अपना घर पेड़ा पर पर- से पेड़ा गेल कता- बाग सब ए। हमरे लार लए के जाइ छै, लोक घर में पेड़ा- झोली उड़िया के छै, लार पास छै कि प्यारा नहि छै? कथा टाल लगा देने छियै ने। तऽ लोक जमीन में नहि ने, अपने जमीन लोग में चाहे छै कि एकरा एक धक्का में पार कर दिए। एकटा काम करे वाला नहीं छै गाम में कोई। देखै छी कते लार छिरी बिती भए गेल, बाप रे बाप, ओतऽ से ओतऽ पसार। रौ, हम देखै छियै एक रामचंद्र भैया के। जा देख काबू। कहाँ छै घर में रामचंद्र भैया? छी ने गो रामचंद्र भैया? ग्वाली में ने सुतल छै। ए जे हो। आ, रामचंद्र भैया के? ए, ए, राम खेलन रे। हाँ, कर। अखनी भर खरे चाह पी लिए, कनी पहिने एक दिन भए गेल छियै की भेल? छोड़, हम चाह आइ काल्हि बड़ हमरा गैस बड़ हराम केने छै। की बात? आइ काल्हि सौंसे 10 टका वाला गोटी पेंटअप खाइ छियै आइ काल्हि। गैस खातिर? बाप रे। चारिटा हम रोल न ने। देखै छी, देखै छी, टेंट एना एसी रख के नहि कुदानै छै। हम कहलियै बड़ी तऽ बैठ ने, बैठ। नहि बैठबै हे। कतऽ? देखै छी मेघ काचर कुचर करै छै। कतऽ कतऽ हेली? छौ रामचंद्र भैया? आ ओ देखै छी ने, छौड़ा खा के तऽ भारी भए गेलै हँ, खेतो आ ता के ओतऽ बहाली मत। ये लिए कनि कनि टाल लगा देतियै ने। सबके टाल लगा लेलकै, हमरे टा रहि गेल छै। भनसिया हमरा कॉल नहि हुअ दैया घर। नहि तऽ पहिने से किया ने कहै छली? हमहूँ कहने रहियै 2-4 दिना, कहने रहियै, नहि कान बात देलकै। आब अति भए गेलै। ले देखी, मेघ बरसतै। ए ओतऽ सुतल अरल छी। वर्षा नहि, नहि, छै। बाप रे, ई ककरो काम काज केना तोरा रहतै तब ने एक पाँच हमहूँ लाबब। अपना भुखलो रहबी ने। हम माल जाल नहि रहना छै। माल जाल के आहार भेट गेलो तऽ नहि। अपना भुखलो रहि जेबी। हमहूँ बड़े खटै छलियै। ए, घर मे छौ सुतल? आब नहि सकै छियै ने। से तऽ तू घर हाँ। अथी थाली छाड़ै छली, बाबू कहै छलै। हमर यौ, दोसर रहै तू कहियो जे छलै पानि नहि दसना दै बुढ़वा। की करबै? हमर बाबू तऽ जेठ रहौ ने तोरा से। हँ, जेठ छलै ने। तू छोट रही। हँ। हमरा कहे दसन टका या तोहर लार टाल छाड़ै छौ, एकोटा लार डेढ़िया मे नहि रहै छै। नहि कहियो बाप। नहि मुड़िया चुबलो तोहर? कहियो नहि, आज तक नहि। आब की करबै? रामचंद्र भैया नीके से छाड़ै। अरे देखी तऽ की करबै, तऽ ओहो सब सिखेलियै। नहि, ओ सुधरि भए गेलै। गेल वएह। तोहर गुण आबि गेल छै। चढ़ै लए नहि चाहै छै, देह भारी भए गेल छै। हँ, कोइ कहै छलौ तऽ चलि जाइ छलै। हँ, तेना नहि जाइ तेना छै। नहि छै, कनि छै। अच्छा, हम अपनो से कहबै जो पहिले ने तू देख कहिए। सुति बेसी सुतल छौ फेर दिक्कत। नहि नहि, बड़ी कला। रामचंद्र भैया, रामचंद्र भैया। हँ। अरे तोरी पर सुति रहल छी। कतऽ जेबै, की करबै? नहि छौ कोनो काम यार? न। चल ने भैया तब कनि। कतऽ रे? है देखी, मेघ काचर कुचर करै छै। हमर कनिया छै ने, से कहै छै कि जल्दी जाउ ने। बरसा ने दै, बरसतै तऽ बुझी दोबर हेतै अबरी। सड़ि जेतै गो सब, एबरी तऽ बर्बाद भए जेतै। चल भैया कनि। कथी टाल सड़ि जेतै रे? टाल लार छै ओहिना हमर। कहाँ लगेलियै लार के टाल? तैया जे कहने रहियो, छोड़ि देलियै। कोइ नहि गौरे नहि केलकै जाइके। नहि, हम तऽ लगेलियै। सब लगा लेलकै, हमरे टा छै राय सोहराय। बहेरो नहि छै छुट्टी हमरा, बुझलियै ने? बाजार जेना अत्यंत जरूरी छै। चल भैया। नहि हेतौ, नहि हेतौ, नहि हेतौ रे। एके सोरे बहुत छै गो। नहि रो बाउ, नहि हेतौ। हमरा छुट्टी नहि चल ना हम ही रहबै ऊपर मा तू दी है हम पाँच दे देबै। नहि ओ बड़ भीड़ पड़ैया हमरा बड़ भीड़ पड़ैया काल्हि खिना गेलियै कोकवा के टाल लग बाप रे बाप कोन टूटि गेल हमरा सब नहि हेतौ हमरा जो ने जो ने ककरो कोई नहीं कोई नहीं गोरिया वाला नहि छ ना ओ तऽ और एकदम निठा कहै छै हम तऽ थाकि गेल छियै हमरा तते रूसी पड़लै ने नाकमे खो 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 नहि जेबही तब यार नहि हेतौ जा छुट्टी नहि छौ एक सौ रही एक घंटा के खेला रहो तारा जो सुतलो रहियै ओहो जगा देलक नहि देखल देखा नहि भेलौ की कहल तोरा कोई भए गेलै रे सुतले सुतले शरीर के ई हाथी बना देलकै हन। नहि एकरा छी अपने से तैं अब अखनी हेतै तू जो ने हम कहै छियै ने नहि राम निकल ने तू हम अपन रामचंद्र जे रे हँ ए नहि हेतै सबसे दुनिया के की भेल हो छौड़ा चारू भर से हारि गेलै एक रति जैती क्या जैती से अरे राम खेलन के बात करै छी हँ ओकर बहुरिया के बात सुनना छी नहि हम सुनना छी जना आराम छकटी में की धार है जो तैसे बेसी धार छै ओकरा बोली में हम तऽ देखना न छी ओहिना नहि सड़ि गेलै हँ तब फेर हमर नाम तू बदलि दिहे तब नहि कोइ जाइ छै भरि सक लेकिन हम ककरा एहिठिना ने गेल हेतै ए, ककरा एहिठिना ने गेल हेतै हम फाजिल छै ओ एक घंटा के खेला छै एक से घंटा तऽ हमहूँ बुझै छियै। चलिए आ भेलै चाहे ओकरे कोई ने दो लार तर से ठोकि के पुरा देबै ओकर काम करै लए के जेतै नहि नहि बात तऽ सहिए छियै बेझुकले तऽ। बात कोनो बात मे बेझुकले बात ककरो से पटरी खाइ छै ककरो माने से- संस्कार तऽ ठीक हँ, नहि तोरी के नहि छै। छै। नहि तऽ उ काम अच्छा नहि कोनो हम तऽ नहि देखने रहियै नहि कहलियै जे तू बहुत नहि जाके- बुझबी बात तू अपन काम कर अच्छा हेतै ले ले हम नहि बाजब हम की बाजब आब करै लए तू ही बाप रे बाप अखनी तक कहाँ एलै यऽ गेलै आदमीके बोलबै तऽ ओ नहि छै बात करऽ लगलै ताश खेलऽ लगलै कोनो काम करैके मोने नहि लगै छै एकरा की करतै ई नहि करतै थाहे ने छै ई मेघ देखै छी लागै छै जे आइए बारिश भैए रहतै आइ क्रिया खाइए लेने छै मेघ जे आइ हम बारिश हेबो तऽ हेबो आइ रुकि जेती तऽ नहि हेतियो काल्हि हेती तऽ जान मारै छी से की भेल नहि आयल ई केना फेकै छै बाजू ना की भेल नहि आयल हैया खेल देलका भुइयाँ मे कऽ ओहि के दऽ कऽ राखि देलका मुँह ठोर नीक यऽ तमर मुँह ठोर में की भए गेल छै की कर छै लोक हम मारै छै पीटै छै लोक बात कहै छै दूटा से जकरे लए जाइ छै कोइ नहि चाट बैठा दै छै मुँह पर कहै छै रे तोरे टा बहु छौ खोलि कऽ कहतै तब बुझबै लोकके एहि आड़ि चलै छै तऽ ओहि आड़िके बात बुझै छै पानिमे बुलबुला दै छै से ऊपरमे बुझै छै कोन माछ चढ़ै छै तऽ हम लोग की करते दांत काटे छै लोक मारे छै लोक दूटा गाड़ दै छै की करते लोक सामान अथी करै छै कहै छै सौंसे दुनियामे सौंसे संसारमे सौंसे गाम दुनिया समाजमे सब दुनिया पूरा टोल में हमी सबसे नटीन भए गेल छै खतुरनी बतुरनी वएह कहै छै लोक सब तऽ हम कथी कहै या कहै छै आ जान कर दो और लोक बोले छै नटीन हैं की कहै छी आइ काल्हि नहि छै कोइ चढ़ू ऊपर हमी चढ़बै चढ़ू ने हम नीचामे रहबै पाँच यहाँ दियौ हम ठोकि ठाकि कऽ सारके एकदम खूब बढ़िआँसँ अहाँ चढ़ू पहिले हम नहि चढ़बै अहाँके नहि सम्हरत नीचामे सब अपने चढ़ै छी। चल हँ चढ़ू कथी करबै लार खोलबै लार खोल कोना जकर मुँह नहि छै हँ हँ बढ़िया ना ना आब एकटा काम कोइ हमरोसँ करा लिअ तब जाब बुझि अहाँ जेबै करै लए आउ। अखन हमर काम नहि एलै करै लए ने हमहूँ जे लोकके कोनो काम लगतै तऽ हमहूँ करि देबै इएह अखन के बात मनमे याद करा देबै केहन होइ छै से राम खलन बौआ रे ओहि सबके बड़ बेटीके बड़ मुँह थुथुनी छै हमर बड़ कार के बात रे। ताइ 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 वाह। करै छी तहिना करै छी आब ओ कही कने मुँह मे सुलेसन लगबै ला छै सौंसे टोल मे कोइ या ना दियौ ओहिना खेत खेत के हमरा आरि पर सौंसे लऽ टोल मे? हमरा सब लड़तै ए चेहरा के तोहर खाना नहि जाइ छिय ओना बजै छ चिबा के बात बजै छ एक मिनट के खेला छै टाल एक मिनट के जो ने केकरा सुनबै छी केकरा सुनबै छी गेलियै तऽ कते फूलि कऽ महन्त भए गेली कते भारी भए गेली जे घटि जतियै बौरिया के टाल पर चढ़ल छी तो ने महसूस हेत से नहि कहलियौ एकटा तब ने गप सुन महसूस तऽ हेत केहन अंगुरी हाथमे एके रंग छौ नहि छै गाम में लोग एके रंग छै नहि छै एक रति तर ऊपर भए जाइ छै अखनिये केहन हमरा आड़ि पर दना जाइ छै ओकर हमर खेत दना जाइ यौ छै आ बकवास कर आड़ि उठाना जाइ छियै ओकर बोलिए एहिना हेतौ एहिना छाड़ऽ पड़तौ ओकर बोलिए सब दिना ओहिना छै एहिना की कर- छाड़ऽ पड़तौ। बदलै वाला छियै बदलि लेबै नहि बदलबी तऽ एहिना जो ने छाड़ऽ पड़तौ लोग काम कर दे तो ओकरा संग बर्दाश्त छौ काम कर दे दियौ कनिया नहि दबा के दियौ बाप रे बाप एकरा से एहन अनटटल कोई नहीं छै दुनिया में एकरा ओकरा आर को कहि दियौ से करियो देती ऐसे कोनो चीज जाके फायदे न छै जा रे ओ दसन करियो काका। पाँच बोझ लार दे ओकरा परिवार के एकरे बाप छै दसन काका जा रे दसन काका जब तक बुढ़वा के समांग रहे बाप रे फाइन के जखनी कहिए गौ काका बुढ़वे नीक रहे सबसे नीक ई रहे दुर्पा रे महा अनटटल बड़ी मारू बड़ी मारू अखनी तैं के भगवान खखास फल करे नहि देलकै नहि देखै छियै ओहिना बाँस के बाँधे छै अखनी तऽ कनी नीक से लीप के ठाढ़े नहि दियौ तऽ की करबै तहिना हेतै तहिना ने करबै कहाँ करतै से कोइ भए गेल पेट भरि दियौ हाँ भए गेलै ने हाँ ठीके छै रहू आब काल्हि आरो हेतै तऽ लगायल हेतै हाँ ने छोड़ि दियौ आब एके दिनमे भऽ भरि जायत उतराबै केना कऽ नमस्कार हम राम खेलान हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी यदि आब अहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै लाइक कए देबै शेयर जरूर करबै आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै यदि अपने सब चाहै छियै जे किछु सुधार होना चाही केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै नमस्कार।